तो हेलो बच्चे, welcome to our YouTube channel Aditya arts classes में आप सभी का स्वागत है। आज की जो क्लास है, क्लास 12वीं मैथिली का सब्जेक्टिव और ऑब्जेक्टिव दोनों लेकर के हम आए हैं। इस वीडियो में आपको महत्वपूर्ण ऑब्जेक्टिव क्वेश्चन और महत्वपूर्ण सब्जेक्टिव क्वेश्चन भी देखने को मिलेगा। अतः ये वीडियो जो है काफी महत्वपूर्ण है आपके एग्जाम के दृष्टिकोण से। तो जितने बच्चे हैं सबके लिए वीडियो जो है जानेंगे, जो बच्चे भी जुड़े हैं या जो नहीं जुड़े हैं उनको आप लिंक शेयर कर देंगे, काफी महत्वपूर्ण है। तो जानेंगे सबसे पहले अपने मित्र दोस्तों में शेयर करें लिंक को। आज की जो क्लास है काफी महत्वपूर्ण होने वाला है, क्योंकि आज के क्लास में ऑब्जेक्टिव और सब्जेक्टिव दोनों का समावेश है। अतः आपके एग्जाम के दृष्टिकोण से आज की जो क्लास है आप लोगों के लिए काफी महत्वपूर्ण है प्यारे बच्चे। तो आप लोग शुरू से अंत तक जरूर वॉच करेंगे, क्योंकि इस वीडियो में आपको टॉप 10 मोस्ट जो वीवीआई क्वेश्चन है लघुत्तरीय में वो भी हैं, और आपको 50 ऑब्जेक्टिव क्वेश्चन भी इस सेशन में देखने को मिलेगा। तो सबसे पहले चलो चलो क्लास के स्टार्ट कर रहल छी। शुरुआत कर रहल छी एमसीक्यू से। एहिके बाद यहाँ के इहा में 10 क्वेश्चन के बाद 5 लघुत्तरीय क्वेश्चन सेहो देखे के भेटत। पहिल क्वेश्चन अछि अहाँके राजकमल चौधरी के रचना अछि Deepak Kumar Nandini, good evening sir, good evening. Raja Yadav, चलू बहुत बढ़िया, अहाँ सबके संख्या बहुत कम अछि, मात्र 13। निर्मल सरदार, विष्णु राय। पहिल क्वेश्चन अछि अहाँके राजकमल चौधरी के रचना अछि ऋतु वर्णा अधोगति रूना ललका पाग। चलू बहुत बढ़िया, अहूँ सबके जवाब आबि रहल अछि। दीपक जवाब अछि अहाँके ए के डी, राम बालक ए के डी, राजा यादव ए के डी, पप्पू ए के डी, बहुत बढ़िया। तेना भाई तो जवाब जे अछि अहाँ सबके एकदम सही से अछि, यानी कि राजकमल चौधरी रचना जे छै अहाँके छी ललका पाग, ए the right answer. ठीक, 2 नंबर क्वेश्चन अछि अहाँके बाल लीला के रचयिता छथि। बाल लीला के रचयिता छथि मनबोध, लाल दास, सोमदेव की गोविंद दास? बताइयो 4 गो ऑप्शन में से की भऽ जेतै यौ? बाल लीला के रचयिता के छथि? 2 के। जानबै तऽ बाल लीला के रचयिता के बात करल जाय, अहाँ सबके जवाब आबि रहल छै 2 के बी, शिवदयाल यादव 2 के बी, चांदनी, दीपक, मनीषा, मोनू मुखिया, सुजीत कुमार। चलू तऽ 2 के अहाँके जे छै की भऽ जेतै अहाँके ए भऽ जेतै मनबोध। की चलू 3 अछि अहाँके मैथिली साहित्य में नचारी रचनाकार छथि। मैथिली साहित्य में नचारी रचनाकार के छथि? ललित, मनमोहन झा, कुमार गंगानंद सिंह, डॉक्टर दुर्गानाथ झा श्रीश। जानबै क्वेश्चन नंबर 3 अछि अहाँके मैथिली साहित्य में नचारी रचनाकार के छथि? ललित अछि, मनमोहन झा अछि, कुमार गंगानंद सिंह अछि कि डॉक्टर दुर्गानाथ झा श्रीश अछि? चलू तऽ 3 के जे छै एकदम सही अहाँ सबके जवाब आबि रहल छै 3 के, यानी कि D doctor Durganath Jha Shrish the right answer. चलू क्वेश्चन 4 पर चलै छी। लाल दासक रचना अछि। लाल दासक रचना अछि जानकी प्रणय, सोहर, नूतन स्वर, सरस संगीत। बताइयो 4 के उत्तर की जानबै? लाल दास के एमसँ रचना कोन छियै? जानकी प्रणय, सोहर, नूतन स्वर या सरस संगीत? 4 के। सुप्रिया 4 के ए, sport is key of success 4 के, बहुत बढ़िया। शिवदयाल 4 के ए, चांदनी 4 के ए, आर्मी की समझ, बादल कुमार, राम बालक, अनीता। चलो मनीषा के भी जवाब आबि गेल, निर्मल सरदार। भाई तऽ 4 के बचतै अहाँके, 4 के ए यानी कि Janaki Parinay, A the right answer. ठीक, 5 नंबर क्वेश्चन छै अहाँके, रूना के रचनाकार छथि, रूना के रचनाकार के छथि? मनमोहन झा, ललित भाग्यनारायण झा, प्रोफेसर मानन मिश्र। 5 के रूना के रचनाकार के छथि? मनमोहन झा, ललित अछि, भाग्यनारायण झा अछि कि प्रोफेसर मानन मिश्र अछि? चलू बहुत बढ़िया सुभाष, सुभाष के जवाब छै दीपक कुमार, दीपक मनीषा बता रहल छी अहाँ 5 के ए, नंदनी, वीरेंद्र कुमार, शिवदयाल, मोनू मुखिया, चांदनी, राजा यादव। बहुत बढ़िया। तऽ 5 के उत्तर भऽ जेतै अहाँके ए यानी कि मनमोहन झा। 6 अछि अहाँके, काशीकांत मिश्र मधुपर रचना अछि चिनगी, छुतहर, सोहर, बालीला। काशीकांत मिश्र मधुपर रचना के रचना में से कोन छियै? चिनगी छियै कि छुतहर की सोहर की बालीला छियै? तऽ 6 के उत्तर के भेटत अहाँके छुतहर की छुतहर। चलू बहुत बढ़िया। क्वेश्चन नंबर 7 अछि अहाँके, अधोगति के रचनाकार छथि, अधोगति रचनाकार अछि महामहिम डॉक्टर सर्गनाथ झा, ज्योतिश्वर ललित, सीमक लत्ती। तऽ 7 की भेटत अहाँके ए यानी कि महामहिम doctor sir Ganganath Jha, A the right answer. चलो क्वेश्चन नंबर चलो 8 के और 8 अछि अहाँके, मंतेश्वर झा के रचना अछि, मंतेश्वर झा के रचना अछि सरस संगीत, नूतन स्वर, मनुखक जीवन की सोहर। की भऽ जेतै यौ? मंतेश्वर झा के रचना में से कोन छियै? सरस संगीत, नूतन स्वर, मनुखक जीवन की सोहर। चलू बहुत बढ़िया। नेहा कुशवाहा, सॉरी सर मैं लेट हो गया, कोई बात नहीं। यानी मंतेश्वर झा रचना के अगर बात करल जाए 8 के जे छै अहाँके की भऽ जेतै? सी भऽ जेतै, यानी कि मनुखक जीवन। मंतेश्वर झा के जे रचना अछि अहाँके कोन? तऽ मनुखक जीवन जे छै अहाँके मंतेश्वर झा के रचना छियै, यानी कि 8 के सी। 9 नंबर क्वेश्चन छै अहाँके, सीमक लत्ती रचनाकार अछि, सीमक लत्ती। चलू सुभाष बताउ, सुभाष बता रहल छी 9 के डी। उषा किरण खान, सीमक लत्ती के रचनाकार अछि भीमनाथ झा, मनमोहन झा, कुमार गंगानंद सिंह, उषा किरण खान। 9 के। चलू बहुत बढ़िया। तऽ जे बता रहल छी अहाँके 9 के डी, दीपक कुमार, मनीषा कुमारी 9 के डी, पायल पोदार 9 के 7 पर छी, हाँ सुभाष 10 पर छी, शिवदयाल। तब भऽ जेतै अहाँके 9 के डी यानी कि उषा किरण खान। क्वेश्चन नंबर 10 अछि अहाँके, सोमदेवक रचना अछि, सोमदेवक रचना अछि बाल लीला, उठक कृषक, आवाहन, छुतहर। तऽ की भऽ जेतै अहाँके 10 के? बहुत बच्चा, चलू बहुत बच्चा सबके जवाब जे छै बहुत बढ़िया आबि रहल अछि, वाह, अधिकतर के जवाब एकदम 100% सही, वेरी गुड, बहुत बढ़िया। तऽ 10 के भऽ जेतै अहाँके उठ कृषक यानी कि बी the right answer. ठीक छै, ई भेल अहाँके 10 गो लघुत्तरीय। अब जे चलू लघुत्तरीय यानी कि 2 नंबर के क्वेश्चन पर जे लघुत्तरीय अछि। देन भाई आइ के जे क्वेश्चन अछि अहाँके पद खंड से अछि, टॉप 10 जे लघुत्तरीय क्वेश्चन अछि ओ लऽ कऽ हम एलहुँ हन। देन भाई एहिके बाद फेर अहाँके ऑब्जेक्टिव क्वेश्चन सेहो देखबाक भेटत। पहिल क्वेश्चन अछि अहाँके, गोविन्द दासक विद्यापति वंदना किया करै छथि? गोविन्द दास जे छै अहाँके विद्यापति जी के वंदना किया करै छै यौ? गोविन्द दास जे छै जाने भाई विद्यापति के अपन काव्य गुरु के रूप में स्वीकार केने छथि, यानी कि गोविन्द दास विद्यापति के अपन काव्य गुरु के रूप में स्वीकार केने अछि, ताहि के लेल गोविन्द दास जे छै अहाँके विद्यापति के वंदना करैत अछि। किनकर? विद्यापति के, बुझलहुँ? यानी गोविन्द दास जे छै अहाँके विद्यापति के अपन काव्य गुरु के रूप में स्वीकार केने छथि, एहि के लेल गोविन्द दास विद्यापति के अपन काव्य गुरु मानैत अछि। ठीक छै, चलू बहुत बढ़िया। क्वेश्चन नंबर 2 अछि अहाँके, ध्यान से अहाँ सब देखबै, महत्वपूर्ण क्वेश्चन सब अछि, बस 1 से 2 लाइन के अछि, एते लिख देबै अहाँके 2 के 2 नंबर भेट जायत। 2 अछि, जाग गीत जगजीत चोरावल के की अभिप्राय अछि? भाई 2 नंबर क्वेश्चन चाह के जाग गीत जगजीत चोरावल की अभिप्राय अछि? भाई जाहि विद्यापति गीत संसारक चीज चोरालक ओ कोनो साधारण व्यक्ति नहि रहथिन। मतलब कि जे विद्यापति के गीत जे छै अहाँके संसार के मोन के चोरा लै छथिन, कि ओ विद्यापति जे छै अहाँके कि साधारण व्यक्ति छल नहि। की कहै छै यानी भाई जाहि विद्यापति गीत संसारक चीज चोरावलक ओ कोनो साधारण व्यक्ति नहि रहथिन, छै कि नहि। यानी कि विद्यापति के जे गीत सब छलै संसार सबके, संसार सब हुनक गीत सुनि कऽ मन मुग्ध भऽ जाइत अछि, एहन हुनक गीत अछि किनक, विद्यापति के। तीन अछि अहाँके कुसुम वंदना कविता में फूलक लेल कोन कोन शब्दक आयल अछि। कुसुम वंदना कविता में यानी भाई कुसुम वंदना कविता और विद्यापति वंदना दुनू जे छै अहाँके किनक लिखल अछि तऽ गोविन्दासक, याद रखब किनक, गोविन्दासक। ठीक, यानी भाई कुसुम तीन अछि अहाँके कुसुम वंदना कविता में फूलक लेल कोन कोन शब्द आयल अछि। एक कविता में देन भाई फूलक लेल कुसुम, कुसुम फूल के, कमल फूल के, कुंद के, चंपक के, लो तिल फूल के, थल कमल के, यानी कि एहि सब शब्द के प्रयोग आयल अछि, बुझलहुँ। यानी भाई कुसुम वंदना कविता में यानी कोन कोन फूल के, कोन कोन फूलक शब्दक प्रयोग कयल गेल अछि, या देखम कुसुम फूल के, कमल के, कुंद के, चंपक के, थल कमल के, तिल के फूल के, बुझलहुँ, एहि सबके प्रयोग कयल अछि कथी में, कुसुम वंदना में, कथी में, कुसुम वंदना में। क्वेश्चन 4 अछि अहाँके कुसुम वंदना कविता में कवि मुँहक तुलना, कुसुम वंदना कविता में छै अहाँके कवि मुँहक तुलना कोन फूल से कयलनि अछि। याद रखब जेना ई कुछ क्वेश्चन रहतै ने, लेकिन कुसुम वंदना कविता में मुँहक तुलना फूल से कयल गेल अछि, कथीसँ, कमल फूल से कयल गेल अछि। एखन कुसुम वंदना कविता में मुँहक तुलना कमल फूल से कयल गेल अछि। चलू चलै छी क्वेश्चन 11। क्वेश्चन 11 अछि अहाँके ऋतु वर्णा कोन पोथी से लेल गेल अछि। धूर्त समागम सँ, वर्णरत्नाकर सँ, कीर्तिलता सँ, पुरुष परीक्षा सँ। बतेबै ऋतु वर्णा कोन पोथी सँ लेल गेल अछि। चलो बतेबै ऋतु वर्णा कोन पोथी से लेल गेल अछि। 11 नंबर क्वेश्चन अछि अहाँके, तऽ ऋतु वर्णा कोन पोथी से लेल गेल अछि, तऽ वर्ण रत्नाकर से, यानी कि बी भऽ जायत। 12 नंबर क्वेश्चन अछि अहाँके वर्ण रत्नाकर रचनाकार छथि, वर्ण रत्नाकर के रचनाकार के छथि, विद्यापति, ज्योतिश्वर, गोविन्द दास की मनबोध। वर्ण रत्नाकर रचनाकार के छथि, विद्यापति, ज्योतिश्वर, ज्योतिश्वर, वर्ण रत्नाकर रचनाकार के छथि, विद्यापति, ज्योतिश्वर, गोविन्द दास की मनबोध। यानी भाई तऽ 12 उत्तर के बचत अहाँके बी, यानी कि ध्यान भाई की बचतै 12 के बी ज्योतिश्वर। ठीक, क्वेश्चन 11 अछि अहाँके कोनो राष्ट्रक सुरक्षा समृद्धि राष्ट्रक एकता ही पर निर्भर करैत अछि। कोनो राष्ट्रक सुरक्षा समृद्धि राष्ट्रक एकता ही पर निर्भर करैत अछि। किनक पंक्ति अछि, डॉक्टर भीमनाथ झा के, डॉक्टर जगदीश चंद्र झा के, कुमार गंगानंद सिंह के, मनमोहन झा के। तऽ 13 के बचतै अहाँके सी भऽ जायत, 13 के सी, कुमार गंगानंद सिंहक। 14 अछि अहाँके रूनाक पति के नाम छल, रूनाक पति के नाम के छै, चंद्रशेखर झा, महेंद्र मिश्र, सुरेश सिंह, दिनेश राय। रूना पति के नाम छल, रूनाक पति के नाम की छल यौ, सबके पता अछि। 14 नंबर क्वेश्चन बहुत आसान अछि। रूनाक पति जे छै हिनक नाम की छल अहाँके, Chandrashekhar Jha, A the right answer. Question 15 अछि अहाँके हाथी दांत कोन विद्या रचना थिक। हाथी दांत कोन विद्या रचना थिक, कथा, एकांकी, कविता, चंपू काव्य। 15 के देखियौ। चलो मनीषा 13 के सी, 14 बताइयो, पायल पोदार 14 के बी, संदीप बताउ तऽ अहाँ सबके 14 नंबर केना गलती भऽ सकै छै यौ? रूना पति के नाम रहे चंद्रशेखर झा, नहि कि महेंद्र मिश्र, कुछो अहाँ सब बताउ। नंदनी बताउ 15 के हाथी दांत कोन विद्या के रचना थिक? मतलब कि हाथी दांत के काव्य विद्या की छियै? कथा छी, एकांकी, कविता की चंपू काव्य छियै? 15 के बताइयो। चलू बहुत बढ़िया, तऽ 15 के बचते अहाँके बी यानी कि एकांकी, की बचते? एकांकी। ठीक, 16 छै अहाँके जग गीत जगजी चोरावल कोन पदक पाँति अछि? बाल लीला के, कुसुम वंदना के, सरस संगीत के, विद्यापति वंदना के? बताइयो जाग गीत जगजी चोरावल कोन पदक पाँति अछि? बाल लीला, कुसुम वंदना। चलू बहुत बढ़िया, तऽ अहाँके 16 के की बजतै? 16 के बताइयो जाग जीत जगजीत चोरावल कोनक पदक पाँति अछि? 16 नंबर के। चलू बहुत अच्छा, जिनक 16 के डी आबैत अछि यानी कि विद्यापति वंदना हुनक सही अछि। 17 अछि अहाँके सोहर में कोन विषय के खुशी मनावल गेल अछि? सोहर में कोन विषय के खुशी मनावल गेल अछि? राम जन्मक, कृष्ण जन्मक, हनुमान जयंती के, राम विवाह के? 17 के सोहर में कोन विषय के खुशी मनावल गेल अछि? तऽ अहाँके 17 के बजते बी यानी कि कृष्ण जन्मक। 18 नंबर क्वेश्चन अछि अहाँके मृतिका एक एक कुम्हार पदक पाँति अछि। नूतन स्वर, छुतहर, चिनगी, सोहर। 18 नंबर क्वेश्चन छै मृतिका एक एक कुम्हारक पदक पाँति अछि। तऽ 18 के बचते अहाँके छुतहर के, बचते अहाँके छुतहर के, की यानी कि देखियौ कुम्हार जे छै एकटा माटीसँ घैल बनबैत अछि, मुदा हुनक बनावल घैल जे छै छुतहरो के काम में प्रयोग आबै छै और बढ़िया काम में प्रयोग आबै छै। यानी कि एकेगो माटी से घैल बनावल जाइत अछि, एगो जानबै उएह माटी से बनल जे घैल अछि विवाह संस्कार में काम आबैत अछि, आ उएह माटी से बनल घैल जे छै अहाँके किनको मरला पर शमशान घाट में सेहो काम अबैत अछि। की यानी 18 के बजते अहाँके बी यानी कि छुतहर। 19 नंबर क्वेश्चन छै अहाँके आर सी प्रसाद सिंह कोन कॉलेजक प्रधानाध्यापक छलाह? आर सी प्रसाद सिंह जे छै अहाँके कोन कॉलेज के प्रधानाध्यापक छलाह? Kosi college Bhagalpur, C M college Darbhanga, T N B college, L S college Muzaffarpur. बतेबै अहाँ 19 के, 19 के बचते अहाँके सी टी एन बी college, 19 के अहाँके सी भऽ जायत। चलू 20 अछि अहाँके छथि हमर दुश्मन चूल्हि कोन पदक पाँति थिक? छथि हमर दुश्मन चूल्हि कोन पदक पाँति छी? छुतहर, गोबर थिकहुक हम, नूतन स्वर, बाल लीला। जाइ छै ने छथि हमर दुश्मन, गोबर केकरा दुश्मन बुझै छै यौ? चूल्हिए के ने। छथि हमर दुश्मन तहन गोबर जे छै अहाँके चूल्हि के अपन दुश्मन कहै छथि, कियाकि हुनका कहबाक अछि जे यानी भाई आइ काल्हि के लोक सब हमरा की करैत अछि, गोबर कहै छै, अपन आत्मकथा बताबैत अछि जे हमरा भाई गोइठा गोराहा चिपरी बना कऽ लोक सब चूल्ही में डाहि दैत अछि, एहिके लेल चूल्ही जे छै ने हमर दुश्मन छी। की छी? ई जे पदक पाँति आयल अछि अहाँके गोबर थिकहु से आयल अछि। कतऽसँ? गोबर थिकहु से। गोबर जे छै अहाँके केकरा अपन दुश्मन मानैत अछि? तऽ चूल्ही के अपन दुश्मन मानैत अछि। भाई गोबर थिकहुक पाठ में गोबर जे छै अपन आत्मकथा बता रहल अछि, अपन आत्मकथा। 21 अछि अहाँके सुगंधक विपरार्थक शब्द होइत अछि। सुगंध के उल्टा विलोम बताइयो। दुर्गंध, विशिष्ट गंध, विकट गंध, अति विशिष्ट गंध। तऽ 21 के बजते अहाँके 21 के ए बजते यानी कि दुर्गंध, सुगंध के उल्टा दुर्गंध। 22 अछि अहाँके आरोह के विपरार्थक शब्द होइत अछि। आरोह के विपरार्थक शब्द होइत अछि अवरोह, अवरोध, विरोध, उन्नति। तऽ 22 के बजते अहाँके यानी कि आरोह के अवरोह ए भऽ जायत। 23 अछि अहाँके मानव के परिभाषी शब्द होइत अछि। मानव के परिभाषी की हेतै यौ? मनुष्य, दानव, मनु, मानवी। की बजते अहाँके मानव के परिभाषी मनुष्य भऽ जेतै। की बतै? मनुष्य, ए the right answer. 24 number question अछि अहाँके हाथी यानी हाथक पर्यायवाची शब्द होइत अछि। हाथ के पर्यायवाची पैर, अंगुली, कर, केहुनी। 24 के की बोलते अहाँके हाथ के पर्यायवाची कर भऽ जेतै। की बोलते? कर भऽ जेतै। 24 के अहाँके सी भऽ जायत। कथी? सी। क्वेश्चन 25 अछि अहाँके, मयंक के परिवाची शब्द होइत अछि। मयंक के परिवाची शब्द होइत अछि। बतेबै 25 के। मयूर, चंद्रमा, मोर, पंख। चलू 25 के वीरेंद्र कुमार बता रहल छी 25 के बी। नंदनी 24 पर छी। काजल कुमारी। चलू बताउ, हम देखै छी। चांदनी, वीरेंद्र, अहीं सब कमेंट आबि रहल अछि। चलू बहुत बढ़िया, ध्यान देबै। तऽ मयंक के परिवार सब जे छै अहाँके की भऽ जेतै? 25 के बी भऽ जेतै की? चंद्रमा। 26 अछि अहाँके अंतक विपरार्थक शब्द होइत अछि। अंतक विपरार्थक शब्द होइत अछि। अंतक उल्टा यानी विलोम की हेतै? अनंत, समाप्त, कम, पर्याप्त। तऽ 26 के अहाँके की भऽ जेतै उत्तर? ए यानी कि अनंतक अंत के उल्टा अनंत। ठीक। 27 अछि अहाँके अनुरागक विपरार्थक शब्द होइत अछि। अनुराग के विपरार्थक शब्द की होइ छै? विराग, प्रेम, शुभ, कष्ट। 27 के अनुराग के उल्टा यानी कि विलोम भऽ जाते विराग। 28 अछि अहाँके उपकारक विपरार्थक शब्द होइत अछि। उपकार की विपरार्थक? परोपकार, अपकार, निराकार, साकार। 28 के बचते अहाँके बी यानी कि अपकार। उपकार के विपरार्थक शब्द की बचते अहाँके? अपकार भऽ जेतै। की बचते? 28 के अहाँके बी। चलो बहुत बढ़िया। अमन, शोभा, राम बालक यानी अनीता, अजय पासवान से रवि, अजय पासवान। चलो चांदनी, नेहा कुशवाहा, सरगम सवित्री, पायल पौदार, नंदनी, बादल कुमार। चलू बहुत बढ़िया। तऽ अहाँ सबके संख्या अछि मात्र 26, मगर अखन तक लाइक जे छै अहाँके बहुत कम भेल छै। तऽ जे सब अखन तक अहाँ सब लाइक नहि करू ने सेशन के, कम से कम लाइक तऽ करू फटाफट। जे सब लाइक नहि केलियै कम से कम लाइक करू। की देखियौ, चलू ध्यान देबै। 29 अछि अहाँके हाथ सुतारब के अर्थ होइत अछि स्वार्थ सिद्ध करब, परोपकार, उपकार, अपकार। 29 के पहले पौधा सर लाइक कर दिए। मनीषा ओ सर जी, अच्छा। हाथ सुतारब के अर्थ की होइ छै? तऽ स्वार्थ सिद्ध करब, स्वार्थ सिद्ध करब। दीपक कुमार 29 के ए। चल बहुत बढ़िया। तऽ हाथ उतारब के अर्थ होइ छै अहाँके स्वार्थ सिद्ध करब। की? स्वार्थ सिद्ध करब। 30 अछि अहाँके नाक कटायब के अर्थ होइत अछि। नाक कटायब के अर्थ होइत अछि बतेबै प्रतिष्ठा नष्ट करब, प्रतिष्ठा उपार्जन, नाक में घाव, अप्रतिष्ठा। चलू देखियौ। भाई तऽ 29 की बचतै अहाँके? नाक कटायब के अर्थ होइत अछि, मतलब 30 के उत्तर भेटत अहाँके ए यानी कि प्रतिष्ठा नष्ट करब। चलू बहुत बढ़िया। मनीषा 30 के ए, राजा यादव 30 के ए, वीरेंद्र 30 के, नंदनी, पप्पू, नेहा, वेरी गुड, बहुत अच्छा। चलो चलो क्वेश्चन नंबर 31 पर। बनर घुड़की के अर्थ की होइ छै यौ? बनर घुड़की प्रभावहीन धमकी, बानर के घेरब। पहला की छलै? प्रभावहीन धमकी, बी में बानर के घेरब, सी में बानर धनबे बानरक झुंड, डी में धमकी। तऽ बनर हुड़की कहै छै ने, जेना जकरा बात में जकरा धमकी में कोनो प्रभाव नहि होइ छै, दम नहि होइ छै, ओकरा की कहल जाइ छै? बनर हुड़की तोरा दै छै रे की, यानी प्रभावहीन धमकी। 32 नंबर क्वेश्चन छै अहाँके धरोही लागब के अर्थ होइत अछि लोकक कतार लागब, लोकक पलायन, लोकक जुटार नहि होयब, लोक एकत्रित नहि होयब। तऽ 32 के भऽ जेतै अहाँके ए, यानी कि लोकक कतार लागब। 33 अछि अहाँके निष्कपटक संधि विच्छेद होइत अछि। निष्कपटक संधि विच्छेद करू। निधन कपट, निष्धन कपट, बतेबै 33 के। तो ध्यान भाई, निष्कपट के संधि विच्छेद की बोलते? निधन कपट, ए the right answer. ठीक, चलू क्रम 34 अछि अहाँके। सुरेश के संधि विच्छेद करू। सुरेश के सुरधन इस, सुराधन इस, बतेबै फटाफट अहाँ सब। सुरेशक संधि विच्छेद करू 34 नंबर के। की भऽ जेतै अहाँके? सुरधन की सुरधन इस, है ना, सुरेश, तऽ ए द राइट आंसर। 35 अहाँके महेंद्रक यानी महेंद्र शब्दक संधि विच्छेद करू। महेंद्र शब्दक संधि विच्छेद करू। महाधन इंद्र, महधन इंद्र, महेधन इंद्र, महीधन इंद्र। तऽ 35 के बचते अहाँके ए, महाधन इंद्र, यानी कि ए द राइट आंसर। बहुत अच्छा। चलू क्वेश्चन आब चलै छी लघुत्तरीय। सोहर कोन तरह गीत के कहल जाइत अछि? सोहर जानै छी ने अहाँ सब? तऽ इहो जानिते हेबै, बच्चा सबके जे जन्म होइ छै ने, तत्पश्चात जे छै अहाँके सोहर गाबै के लेल आबै छै, बधैया मांगले, ने जानै छी? तऽ ध्यान देबै, बच्चा जन्मक अवसर पर गाय वाला जे गीत सबके की कहल जाइ छै यौ? सोहर कहल जाइ छै। लो ने याद रखम, सोहर कोन तरह के गीत के कहल जाइत अछि? तऽ बच्चा जन्मक अवसर पर गाय वाला नहि आबै छै बधैया मांगे लए, ओहि गीत के की कहबै? सोहर। याद रखम, बच्चा सबके जन्म के शुभ अवसर पर जे गाबै जाय वाला जे गीत होइ छै ओकरा सोहर कहल जाइत अछि। वेरी गुड। चलो अहाँ सब ध्यान से देखबै। सातम क्वेश्चन छै अहाँके, कृष्ण जन्मक उपरांत देवता लोकनिक हर्षक वर्णन करू। भगवान कृष्ण के जन्म के बाद जे देवता लोकनि जे खुश भेल छलिन, तऽ ध्यान हुनक खुशी के कारण की छल, बतैयो वर्णन कऽ कऽ। देखियौ, कृष्ण जन्म के उपरांत जे छै देवता लोकनि प्रसन्न भऽ कऽ, यानी एते खुश भेल, चलू भगवान विष्णु के अवतार भेल कृष्ण के, तऽ ध्यान एते खुश भेलखिन, खुशी भेला के कारण आसमान सँ, आकाश सँ पुष्प के फूलक वर्षा करैत अछि के? देवता लोकनि सब के। जानबै, कृष्ण के जन्मक उपरांत देवता लोकनि हर्षक वर्णन करू। तऽ जखन कृष्ण के जन्म होइत अछि, जन्म के उपरांत देवता लोकनि आकाश सँ पुष्प के वर्णन करैत अछि। ठीक, 8 अछि अहाँके, मुनि जनक ध्यान किएक टूटि जाइ छनि? जानबै, मुनि जनक के ध्यान किएक टूटि जाइत छनि? तऽ ढोल मृदंग आ, ध्यान भाई, ढोल मृदंग आ गीत नाद हर्ष उल्लास मुनि जनक के ध्यान सब की होइ छै? टूटि जाइ छै। जखन ढोल मृदंग खूब बजै छै ने, तऽ ढोल के आवाज के सुनि कऽ, गीत नाद के सुनि कऽ, हर्षोल्लाससँ, खुशीसँ मुनि सबके जे छै हन ध्यानमे रहै छथिन, हुनक ध्यान सब टूटि जाइत अछि की। ठीक ने? क्वेश्चन नंबर 9 अछि अहाँके, बरियाती सब किएक अवाक रहि गेला? बरियाती सब किएक, देखियौ गौरशंकर अखन भोज खा कऽ आयल हँ, वाह वाह वाह, की बात छै, अखन एलहुँ अहाँ ने। यानी क्वेश्चन 9 अछि अहाँके, बरियाती सब किएक अवाक रहि गेला? बरियाती सब किएक अवाक रहि गेला? ध्यान भाई, जखन अयोध्यासँ जनकपुर मिथिला बरियाती सब आबैत अछि, जनक जी के संपत्ति, अथाह संपत्ति के देख कऽ बराती सब अवाक रहि गेला। बाप रे, एते जन संपत्ति तऽ अहाँके दशरथो महाराज के पास अयोध्या में नहि अछि, मुदा मिथिलाचल यानी मिथिला में जनकपुर में यानी भाई जनकपुर में राजा जनक के संपत्ति एतेक अछि जकर वर्णन नहि कयल जाइत अछि। की यानी कि हिनक संपत्ति देख कऽ राजा सब यानी भाई राजा से लऽ कऽ प्रजा सब बरियाती सब अवाक रहि गेला। किनक संपत्ति देख कऽ? अहाँके जनक जी के संपत्ति देख कऽ बरियाती सब अवाक रहि गेला। 10 नंबर क्वेश्चन छै अहाँके, जनकक की प्रतिज्ञा छै तकर विवरण निवारण कोना भेलनि? पीडीएफ टेलीग्राम पे कल 10 बजे आप लोगों को मिल जाएगा। 36 पेज का, जिसमें लगभग 400 एमसीक्यू क्वेश्चन है और आपके एग्जाम में किस तरह से जो क्वेश्चन सब पूछा जाएगा, लघुत्तरीय हो, दीर्घ क्वेश्चन हो, लघुत्तरीय का भी उसमें वीवीआई क्वेश्चन जो भी है उसमें हम दे चुके हैं, ठीक है। ध्यान देबै तो पीडीएफ अहाँ सबके काल्हि 10 बजे टेलीग्राम चैनल पर मिल जाते, जाहिमे अहाँ सबके लगभग 400 प्लस एमसीक्यू क्वेश्चन रहते और लघुत्तरीय क्वेश्चन रहते, दीर्घोत्तरीय क्वेश्चन रहते, निबंध सब कुछ अहाँके ओहिमे देखबाक भेटत, ठीक। इंतजार करू, काल्हि सुबह के 10 बजे टेलीग्राम पर अहाँके हम 36 पेज के जे पीडीएफ अछि हम अपलोड कऽ देब। चलू ठीक छै। गौरशंकर कुमार सर ऑब्जेक्टिव नहीं हुआ, भेलै हन यौ, भेलै हन 35 गो और हेतै आगे। ई अंतिम क्वेश्चन छै लघुत्तरीय के। यानी जनक की प्रतिज्ञा छलनि तकर निवारण कोना भेलनि? यानी भाई जनक जी के, राजा जनक जी के प्रतिज्ञा की छलै रहै आ हुनकर प्रतिज्ञा के निवारण कोना भेलै? की यानी भाई तऽ राजा जनक जी छै अहाँके जे शिव के धनुष के तोड़ता हुनके संगे सीता के विवाह होइत और राम जे छै ओहि धनुष के तोड़ दै छथिन आ ताहि के बाद माता सीता के प्रभु श्री राम से विवाह भऽ जाइत अछि। एहि प्रकारक जनक जी के जे प्रतिज्ञा छनि हुनक प्रतिज्ञा पूरा होइत अछि। बोलो याद रखा में जे शिव धनुष के तोड़ता हुनके संगे सीता के विवाह होइत, ई प्रतिज्ञा छल राजा जनक जी के। के याद छै ने? राजा जनक जी के। आ ताहिके बाद जानते छी अहाँ सब प्रभु श्री राम जी के अपन गुरु से आज्ञा लेला के बाद आबैत अछि और धनुष के प्रणाम कयला के पश्चात धनुष के तोड़ैत अछि। तत्पश्चात जनक नंदिनी माँ सीता के विवाह प्रभु श्री राम से होइत अछि। एहि प्रकार जनक जी के प्रतिज्ञा सेहो पूरा भऽ जाइत अछि। चलू आब चलू क्वेश्चन नंबर 36 पर। पोखरी शब्दक परिभाषी शब्द लिखू। पोखरी शब्द के परिभाषी शब्द लिखू। जलाशय, जलमय, जलोखरी, जल संचय। 36 के पोखरी शब्द के परिभाषी शब्द लिखू। की हेतै यौ बताइयो? जलाशय हेतै कि जलमय हेतै, की हेतै? अहाँ सबके पता अछि। चलू ध्यान देबै की बोलते अहाँके जलोखरी, सी the right answer. ठीक, 36 की बोलते अहाँके सी, वेरी गुड। 37 छै अहाँके वारी शब्दक परिभाषा शब्द अछि। वारी शब्दक परिभाषा शब्द लिखू। जल, दुष्वारी, वारिश, वर्षा। Very good Deepak Kumar Badal sir ji. अच्छा दीपक 37 के बता रहल छी अहाँ ए, दू दू गो दीपक एके बेर आबि गेलै। बताउ कोन दीपक कहिए? एगो खंगरेठा दीपक, एगो नोडेगा दीपक। शोभा कुमार 37 के ए, पायल पोदार 37 के सी। यानी भाई वारी के भर ध्यान देबै जे बता रहल छी अहाँ 37 के ए हुनक सही अछि। तऽ पायल अहाँ 37 के सी बता रहल छी जे 100% गलत अछि, ठीक ने? अमरनाथ रही, की अमरनाथ जी अखन एलहुँ हन अहाँ? दीपक 37 के, वेरी गुड। क्वेश्चन नंबर ध्यान देबै 38 अछि अहाँके भागीरथी शब्दक पर्यायवाची शब्द लिखू। भागीरथी शब्दक पर्यायवाची शब्द लिखू। भागीरथ, गंगा, गंगोत्री नदी। भागीरथी शब्दक पर्यायवाची शब्द हैत की हैत यौ? भगीरथ, गंगा, गंगोत्री नदी। तो 38 के बचे अहाँ के बी यानी कि गंगा। चलो सरगम सवित्री 36 पर छी। बादल, हेलो भोला जी। चलो क्वेश्चन 39 है अहाँ के दिनकर शब्द के परिवार शब्द देखो। दिनकर के परिवाची सूर्य, चंद्रमा, दुपहरिया, संध्या। 39 के बचे अहाँ के 39 के ए यानी कि सूर्य। क्वेश्चन नंबर 40 है अहाँ के विद्यालय शब्द के संधि विच्छेद करू। विद्यालय के संधि विच्छेद करू। विद्याधन आलय, बताबे विद्यालय शब्द के संधि विच्छेद विद्या प्लस आलय। बहुत आसान है ना, विद्या विद्यालय के तबे विद्या प्लस आलय, विद्याधन आलय। 41 नंबर कविश्वर शब्दक संधि विच्छेद करू। कविश्वर शब्द के संधि विच्छेद कवि धन ईश्वर, कवि धन स्वर। देखियो तो 41 की बचते यहाँ के कवि धन ईश्वर A the right answer. Question number 42 है यहाँ के निष्फल के संधि विच्छेद करू। निष्फल के संधि विच्छेद निधन फल, निष्धन फल, निष्धन फल। देखियो 42 की बचते यहाँ के निधन फल ए the right answer. चलो क्वेश्चन नंबर 43 पर चले छी। और एहिसँ पहिले अहाँ सबके लिए महत्वपूर्ण सूचना अछि जे आदित्य आर्ट क्लासेस में ऑफलाइन क्लास कर रहल छी, तो हुनक 7 बजे से ऑफलाइन हिस्ट्री के टेस्ट एग्जाम अछि। अहाँ सब 7:15 तक कोचिंग पर जरूर पहुंच जायब, कियाकि अहाँ सबके 7 बजे से ऑफलाइन हिस्ट्री के टेस्ट एग्जाम होत। ठीक, तो टाइम से जरूर पहुंचम, अन्यथा अहाँ सबके क्वेश्चन और ओ एम आर सीट नहीं भेटत। या देखम अहाँ के टाइम अछि 7 से 7:15 के बीच में। क्वेश्चन 43 से अहाँके कृदंत के शब्दक संधि विच्छेद करू। 43 के की बजते अहाँके 47 के, सॉरी 43 के, 43 के गौरीशंकर ए बता रहल छी। नंदनी 42 पर छी, हाँ। वीरेंद्र 43 के, वेरी गुड। गौरीशंकर 43 के, पप्पू ओके सर जी। कोमल कुमार 43 का सी। ओहो पप्पू कुमार संतोषी, चलो बहुत अच्छा। संतोषी बता रहे 43 के ए। दीपक हंगरेठा 43 के ए। सुभाष 43 के बी। वाह भाई, तो 43 के बच्चे अहाँ के ए भ जेतै कि बी, एकदम से गलत। बी नहीं हेतै, ने डी हेतै, ने सी हेतै, तो की बच्चे अहाँ के ए भ जेतै। कृदंत शब्दक संधि विच्छेद की हेतै तो ए। चलो 44 पर। पायल पोदार सर आपका कोचिंग कहाँ पर है? दरभंगा से 25 किलोमीटर आगे हैं, आदित्य आर्ट्स क्लासेज बहरी में। क्वेश्चन नंबर 44 है निरोग शब्दक संधि विच्छेद करो। निरोग शब्दक संधि विच्छेद करू। निरोग के संधि विच्छेद 44 के देखे छी क्या जवाब दऽ रहल छी अहाँ सब। गौरीशंकर 44 के बी बता रहल छी, चांदनी 44 के बी। देखियो और सब अहाँ सब जवाब दियौ। अमन कुमार, चलो 44 के ध्यान देबै। निरोग शब्दक संधि विच्छेद अहाँके निधन रोग यानी कि be the right answer. Question 45 है अहाँके तालाब शब्दक परिवार शब्द लिखू। तालाब के पर्यायवाची की होती हो? दीपक 45 के सी पर छी, वाह की बात छै दीपक, वेरी गुड। तालाब शब्दक पर्यायवाची शब्द की अछि तऽ अहाँके तालाब के पर्यायवाची भऽ जेतै अहाँके पोखरि, भऽ पोखरि। 45 के C the right answer, very good, बहुत अच्छा। क्वेश्चन नंबर 46 है अहाँके सूर्य शब्दक परिवार शब्द लिखू। सूर्य शब्दक परिवार शब्द लिखू। रवि जगह हर्षी और दीर्घ पर ध्यान देबै अहाँ सब। 46 के सूर्यक शब्दक परिवाची की बात ध्यान देबै। सूर्य शब्द के परिवाची की बात अहाँके रवि, की बात अहाँके रवि भऽ जेतै की सूर्य के परिवाची रवि, तऽ ए the right answer. ठीक ने। चलो क्वेश्चन नंबर 47 पर, क्वेश्चन नंबर 47 से जाके चलो ईश्वर शब्दक परिभाषा शब्द लिखो। ईश्वर के पर्यायवाची भगवान, भाग्यवान, भगवान, महामानव। 47 के बताइयो ईश्वर शब्द के पर्यायवाची 47 के। गौरशंकर 47 के ए, पप्पू 47 के ए, पायल पोता 47 के ए, वीरेंद्र 47 के, वाह, दीपक, मनीषा खंगरेठा 47 के, गौरशंकर भगवान, बादल 43 पर छी, नंदनी 47 के, शोभा, अमन, कोमल, गौरशंकर, चांदनी, पूजा, सुभाष, वीरेंद्र, वेरी गुड। जानबे तऽ अहाँ सबके सही जे सही से आंसर आबि रहल छै, बहुत बढ़िया। लगभग 99 बच्चा एहि क्वेश्चन के 99% बच्चा एहि क्वेश्चन के जवाब सही सही देलो हन, यानी कि ए भगवान। चलो 48 गज शब्दक सब पर्यायवाची शब्द लिखो। गज के पर्यायवाची शब्द घोड़ा, ऊंट, हाथी, गाय। गज शब्दक पर्यायवाची शब्द लिखो। की बतै अहाँके 48 के? चलो मनीषा 48 के सी बता रहल छी, वेरी गुड। दीपक, वीरेंद्र 48 के सी। गज शब्दक पर्यायवाची शब्द 48 के बतै अहाँके एकदम से सही हाथी भरती, यानी कि सही छै। गज के पर्यायवाची हाथी भरती। 49 में क्वेश्चन छै अहाँके मीन शब्दक पर्यायवाची शब्द अछि। मीन शब्दक पर्यायवाची शब्द लिखू। माछ, जलचर, घड़ियाल, दादुर। 49 के मीन शब्द के पर्यायवाची की भेजतियौ? 49 के देखियौ जवाब दियौ अहाँ सब, फटाफट कमेंट करू। दीपक बता रहल छै 49 के ए, नंदनी 49 के ए, अजीत कुमार 49 के, कोमल कुमारी धनौली, दीपक खंगरेठा, वीरेंद्र, नंदनी, पायल पोदार, संतोषिया, चलो वीरेंद्र, पूजा कुमारी, शोभा कुमारी, नंदनी। तऽ मीन शब्द के परिभाषा शब्द की बजते अहाँके तऽ माछ हते की माछ ए भऽ जायत। चलो अंतिम क्वेश्चन, आय के सेशन के अंतिम क्वेश्चन। योगी शब्द के विपरार्थक शब्द लिखो। योगी के विपरार्थक शब्द भोगी, सन्यासी, साधु, भोगी। तो योगी के विपरार्थक की भऽ जेतै 50 के अहाँके योगी के। चल देखै छी के जवाब। सबसे पहिले 50 नंबर के जवाब के दऽ रहल छी। योगी के विपरार्थक शब्द सबसे पहिले जवाब। चलो सुभाष सबसे पहिले जवाब देलक, यानी कि 50 के ए। सरगम सवित्री 50 के बी, अजीत 50 के बी, नेहा कुशवाहा 50 के बी, पप्पू यानी कि संतोषी 50 के ए, नंदनी 50 के ए, पायल पोदार 50 के बी। वाह, सबके जवाब उल्टा फुल्टा है। चांदनी, वीरेंद्र 50 के। तो योगी के विपरार्थक यानी कि उल्टा पूछे छै ने, योगी के विपरार्थक। देखियो विपरार्थक यानी कि विलोम जरा कहै छी अहाँके। भोगी तऽ नहिए हैत की? योगी के भोगी तऽ हेबे नहि, यानी कि योगी के भोगी छै ने, भोगी छै, गलती छै ने, दूगो पाइ पर में छै कि नहि, गलती भऽ जेतै। साधु तऽ हेबे नहि करतै, सन्यासी तऽ हेबे नहि करतै, तऽ योगी की होतै अहाँके? भोगी होतै। योगी के भोगी विपरार्थक शब्द। दीपक कुमार सर मेरा कमेंट नहीं देख रहे हैं, सबका कमेंट देख रहे हैं। चलो योगी के विपरार्थक की बचत अहाँके भोगी 50 के, जकर भी अहाँके ए रहे ओकर 100% सही अछि, हुनकर ए सही। एहि प्रकार से अहाँ सबके आइ जे छै लघुत्तरीय के साथ ऑब्जेक्टिव क्वेश्चन सेहो करेलहुँ। काल्हि जे छै अहाँ सब 7 बजे जुड़ने नहि भूलम। काल्हि अहाँ सब क्लास 7 बजे से स्टार्ट भऽ जायत। मैथिली के 100 MCQ question, काफी महत्वपूर्ण क्वेश्चन हम काल्हि आबि रहल छी। याद रखम 100 मोस्ट VVI objective question लऽ कऽ हम काल्हि आबि रहल छी। अहाँ सब समय पर काल्हि जे क्लास 7 बजे क्लास अहाँके स्टार्ट भऽ जायत, करेक्ट टाइम 7 बजे। काल्हि कोनो भी प्रकार से अहाँके लेट नहि होत। याद रखम मैथिली के 100 मोस्ट VVI question लऽ कऽ हम काल्हि 7 बजे आबि रहल छी। चलू एहि प्रकार से अहाँ सब जोड़लहुँ, बहुत बढ़िया। आइ जे छै बस एतबे क्लास, अखन के बाद कोनो क्लास आइ नहि हैत, ठीक। तऽ अहाँ सब जे छै आगे तैयारी करू। और आदित्य आर्ट्स क्लास में जे ऑफलाइन क्लास करै छी हुनका सबके सुबह में इतिहास के टेस्ट एग्जाम अछि 7 से 8। अहाँ सब जे छै बढ़िया से तैयारी कऽ लिअ, जाहिसँ काल्हि के एग्जाम में हमरा अपेक्षा अछि अहाँ सबके सबके 50 से कम नंबर MCQ में नहि आबे के चाही अधिकतर बच्चा सबके, ठीक। अहाँ अपन तैयारी बढ़िआँ से कऽ लिअ। कोलका एग्जाम अहाँके इतिहास के, हिस्ट्री के फाइनल एग्जाम छी आदित्य आर्ट्स क्लासेज में ऑफलाइन क्लास, याद रखब। ईमानदारी से बनायब बस और कुछ नहि। एहि प्रकार से अहाँ सबके शुभ रात्रि, अहाँ सबके जे रात्रि अछि शुभ होय। तऽ अहाँ सब जुड़लहुँ बहुत बढ़िआँ। मनीषा, कोमल, नंदनी, नेहा कुशवाहा, कल संडे है, संडे तो है नेहा, कोमल, पायल पौधा, अच्छा, राधे राधे, शुभ रात्रि, अच्छा, नेहा कुशवाहा, बहुत बढ़िया। ध्यान दियौ तऽ क्लास के एतै जे छै हम स्थगित कऽ रहल छी। अहाँ सबके शुभ रात्रि, राधे राधे, जय श्री राम।